अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार में सड़क आ पुल अवसंरचना के विकास के नवगति देबाक दिशा में मुख्यमंत्री सम्राट चौधरी के नेतृत्व में एकटा पैघ कदम उठाओल गेल अछि। मुख्यमंत्री के उपस्थिति में लोक सेवक आवास स्थित संकल्प सभागार में पथ निर्माण विभाग आ राष्ट्रीय कृषि एवं ग्रामीण विकास बैंक नाबार्ड के बीच 21,000 करोड़ रुपया के दीर्घकालिक वित्त पोषण के लेल समझौता ज्ञापन यानी कि एमओयू पर हस्ताक्षर भेल। पथ निर्माण विभाग के सचिव पंकज कुमार पाल आ नाबार्ड के अध्यक्ष शाजी कृष्णन वी एहि समझौता पर हस्ताक्षर कयलनि। एहि अवसर पर मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलनि जे बिहारक विकास के यात्रा में नाबार्ड के सहयोग अत्यंत महत्वपूर्ण रहल अछि आ आगाँ सेहो एहि प्रकारक सहयोग जारी रहत, एहि बातक पूर्ण विश्वास अछि। बांकीपुर विधानसभा उपचुनाव में महागठबंधन के हार के बाद बिहार के राजनीतिक माहौल गर्मा गेल अछि। बिहार कांग्रेस के प्रवक्ता ऋषि मिश्र राष्ट्रीय जनता दल के नेता तेजस्वी यादव के नेतृत्व शैली पर प्रश्न उठबैत कहलनि जे लगातार चुनावी हार के बाद गठबंधन के भीतर गंभीर समीक्षा आ मंथन आवश्यक अछि। ऋषि मिश्र के अनुसार बिहार के जनता भारतीय जनता पार्टी के सत्ता सं हटाबे त चाहैत अछि, मुदा महागठबंधन पर सेहो पूर्ण विश्वास नहि जता रहल अछि। हुनकर कहब छल जे वर्ष 2015 के छोड़ि देल जाय त महागठबंधन लगातार अनेक चुनाव हारि चुकल अछि, जाहि कारण एहि विषय पर आत्ममंथन जरूरी अछि। बिहार में बढ़ैत साइबर अपराध आ डिजिटल अरेस्ट के घटना के गंभीरता के दृष्टिगत राज्य सरकार कठोर रुख अपनौने अछि। मुख्य सचिव प्रत्यय अमृत आ पुलिस महानिदेशक विनय कुमार सब जिलाधिकारी, वरीय पुलिस अधीक्षक आ पुलिस अधीक्षकक संग वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम सं उच्च स्तरीय समीक्षा बैठक क साइबर अपराध पर प्रभावी नियंत्रण के लेल अनेक महत्वपूर्ण निर्देश देलनि। बैठक में मुख्य सचिव कहलनि जे वित्तीय साइबर ठगी के शिकार भेल नागरिक के तत्काल राष्ट्रीय साइबर हेल्पलाइन 1930 पर शिकायत दर्ज करबाक चाही। भारत के विदेशी मुद्रा भंडार में एकटा पैघ उछाल देखल गेल अछि। भारतीय रिजर्व बैंक द्वारा जारी ताजा आंकड़ा के अनुसार 31 जुलाई 2026 के समाप्त सप्ताह में देशक विदेशी मुद्रा भंडार 10.512 अरब डॉलर बढ़ि के 692.866 अरब डॉलर धरि पहुंच गेल अछि। ई जनवरी के अंत के बाद सबसं पैघ साप्ताहिक बढ़ोतरी मानल जा रहल अछि आ फरवरी 2026 में बनल 728.494 अरब डॉलर के रिकॉर्ड स्तर के नजदीक पहुंच गेल अछि। ओडिशा के राजधानी भुवनेश्वर में शुक्र दिन आयोजित 13हम ब्रिक्स शिक्षा मंत्री बैठक सफलतापूर्वक संपन्न भेल। एहि अवसर पर केंद्रीय शिक्षा मंत्री प्रहलाद जोशी भारत के जन केंद्रित आ मानवता प्रथम दृष्टिकोण के प्रति अपन प्रतिबद्धता दोहरौलनि। बैठक के समापन 13हम ब्रिक्स शिक्षा मंत्री घोषणा पत्र के अंगीकार के संग भेल। केंद्रीय मंत्री कहलनि जे भारत ब्रिक्स के सब सदस्य देश के संग मिलकर शिक्षा के क्षेत्र में सहयोग के और मजबूत बनेबाक लेल प्रतिबद्ध अछि। संसद के मानसून सत्र के बीच राजनीतिक गतिविधि तेज भ गेल अछि। कांग्रेस लोकसभा आ राज्यसभा के अपन सब सांसद के 10, 11 आ 12 अगस्त के अनिवार्य रूप सं सदन में उपस्थित रहबाक निर्देश दैत 3 लाइन के व्हिप जारी कयलक अछि। पार्टी के कहब अछि जे एहि तीनू दिन संसद में किछु अत्यंत महत्वपूर्ण विषय पर चर्चा आ संभावित निर्णय भ सकैत अछि। दरभंगा जिला में पात्र लोक के जल्दीए राशन कार्ड देबाक लेल आ लंबित आवेदन के निपटारा में तेजी आनबाक लेल प्रशासन सक्रिय भ गेल अछि। सदर अनुमंडल अधिकारी गौरव कुमार बृहस्पति के समीक्षा बैसार क अधिकारी के नव राशन कार्ड जारी करबा, ई केवाईसी पूरा करबाक आ शिविर में भेटल आवेदन के समय पर निष्पादन सुनिश्चित करबाक निर्देश देलथि। प्रधानमंत्री केर महत्वाकांक्षी पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना के बढ़ावा देबाक लेल और सौर ऊर्जा के प्रति जागरूकता पैदा करबाक लेल बिजली विभाग शुक्र दिन विकास भवन में भव्य सौर मेला आयोजित कयलक। एहि आयोजन में बिजली उपभोक्ता, जनप्रतिनिधि, समाज सेवी, उद्यमी, छात्र, स्वयं सहायता समूह के सदस्य आ जिला के विभिन्न भाग सं प्रतिनिधि उत्साह पूर्वक भाग लेलनि। आयोजन के उद्घाटन मुख्य अतिथि जिला मजिस्ट्रेट दीपेश कुमार दीप जरा क कयलनि। सशस्त्र सीमा बल के नागरिक कल्याण कार्यक्रम के तहत 18हम बटालियन राजनगर द्वारा प्रवेश प्रशिक्षण कार्यक्रम के समापन समारोह आयोजित कैल गेल। कमांडिंग ऑफिसर कोजाराम लोमरोड के मार्गदर्शन में सीमा चौकी झालौन के प्रांगण में दिनांक 22 जुलाई 2026 से 7 अगस्त 2026 धरि आयोजित 15 दिवसीय रिक्रूटमेंट प्रशिक्षण कार्यक्रम के समापन समारोह आयोजित कैल गेल। उत्तर बिहार में बाढ़ आने वाला प्रमुख नदी में सो एकटा बागमती नदी के जलस्तर तेजी सो बढ़ रहल अछि। एकर असर आब मुजफ्फरपुर जिला के कटरा प्रखंड क्षेत्र में महसूस भ रहल अछि। प्रखंड के बैरी आ बसघट्टा पंचायत सहित एकटा गाम बाढ़ सो प्रभावित होबय लागल अछि। कटरा प्रखंड के बैरी पंचायत में स्थित उत्क्रमित मध्य विद्यालय में प्रवेश करे वाला बाढ़ के पानि के कारण पढ़ाई लिखाई पर असर पड़ रहल अछि। स्थिति एहन अछि जे सुरक्षा के कारण बच्चा सबके स्कूल सो वापस घर भेजय पड़ल। अपने के जनतब दऽ दी जे एहि स्कूल के परिसर में कक्षा में 2 से 2.5 फीट तक पानि भरि गेल अछि आ प्रखंड के करीब आधा दर्जन पंचायत में सेहो एहने हालात बनल अछि। शुक्र दिन आर्थिक अपराध इकाई ईओयू के टीम सहरसा का शिक्षा विभाग के जिला कार्यक्रम अधिकारी डीपीओ अजीत अमर के आवास आ कार्यालय सहित 4टा स्थान पर एक संग छापा मारलक। असमान संपत्ति के मामला के सिलसिला में छापेमारी कैल गेल अछि। छापेमारी के दौरान कतेको जमीन के कागजात और किछु नकदी सेहो बरामद कैल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे 7 सदस्यीय टीम भोरे 8 बजे सं दोपहर 1 बजे धरि तलाशी अभियान चलौलक। आर्थिक अपराध इकाई के वरिष्ठ डीएसपी संजय कुमार पांडे के कहनाइ छनि जे अजीत अमर के खिलाफ कथित तौर पर हुनकर आमदनी सं 72 गुना बेसी संपत्ति हासिल करबाक मामला में जांच चलि रहल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।